ये कहन अढ़ैया जे दाबै छी हरा के। से तोरा छौ एको रत्ती जलखै भए गेल आइए तोरा तोरा तऽ ये नहि हम बाप से भेट हटा राम खलौन भए गेल तोरा भनसा की जेबो ये हे हे तेरी तोड़ दिया। केना केना जोतलकै या भरि हर रुपा छौड़ा वधारि देलकै। ई दुनू टा जे छै ने, एकटा राजनीतिक सब हम फंसारे देबो। एक पहर कोदारियो तक नहि पकड़ै लए कोइ बापू चाहै छै। बुढ़ारीमे खून कए कऽ छोड़ि देलकै हँ। देखी तऽ हे, आर कता है? अरे कोना गेलही रे? हाँ। यार कता एक हाथ अलगे से छोड़ि दे छी, खेनाइ फ्रीमे आबै छै रे। की करिए, टांग हाथ काटि दिए हम बरद के। बोला गप करऽ लगै छै तहूँ एकदम मलार गाबऽ लगै छी। देह परक चमड़ा सार तोड़ि देबो हम। तहिना घरमे खा लै छौ एकटा इंजीनियर के भाय ओवरसियर आ सुतल रहै छौ, मलार करैत रहै छौ, घर से नहि बहरै छौ, से कथी तोड़ि देबो पजरा के। हट, उठ, उठ। मार दही, मार दे के मार दही। अरे भीख भेटतो कतौ दसना बढ़ि जेतौ तऽ आँय। इंजीनियर के भाय या ओवरसियर करै छी, नेता भए गेलो छौड़ा एक रत्तीके। आँय मौगी तऽ तोहर घरसँ नहि बहरै छौ एखन, आ सब खेल तोरे छियौ। लेने जाबै छियै चोताबै की आलू रोपते, आलू हमर नहि रोपते। नौकरी गछने छियौ हम सबके, हे सबके नौकरी गछने छियौ, हमरा नहि छै जान। एकटा तेले सिंगार क्या करै छौ फसलेटिएमे, हम कथी छै नौकर सबके। जते करै छौ तते तोहर मन बढ़ल जाइ छौ। हमे गछने छियौ। एकटा हम के कहै गछने छियौ ने रे। बेटा लोक के बढ़बै रहै छै कि एकटा के कहै छै, एकटा के छोड़ि दै छै। ना हम गछने छियौ ने। हाँ, तऽ तू नौकरी कर। हाँ, हम गछने छियौ। सबके गछना छौ। हटो। गछने छियै। ठामै ठाम कथी लए घुरै छी ठामै ठाम? रौ एक रत्ती एना कऽ नीकसँ जोततै से हेबे ने करै छै। कहलियै नया फार कीन कऽ लाबि दे तऽ आरि कऽ तऽ हर पकड़बे ने करै छै, की करबै? खेने नहि छी हे ये कहन अढ़ैया जे दाबै छी हरा कऽ, बिना दूध से या चाय से रहबे ने करै छी एको पहर। कहलियौ एकटा नया फार कीन कऽ लाबि दे, 3 साल भए गेलै फार के कतौ गाँड़ मुड़ी के थाह नहि छै। आर कता एकदम हेना के उठेना रहै छै। कह तऽ हम की करियै? दाँत लऽ कऽ कोड़ियै माटि आ कोदारि पर आबै छी, छितनाइत रहै छी, ओहो तऽ जोति दै छियौ। छोड़ि देबौ तऽ तोरा जोतऽ पड़तौ। एकटा तऽ माटि लगेबे ने करै छौ देहमे, तोरा बुढ़ारीमे ने घिढारी करऽ पड़त कहने रहियै। हट कए दै छियै तऽ यौ छरियाइत रहै छी। बाबू। हाँ। जलखै दए कहना छी अंगनामे कि तहु चुपै चाप चलि गेल। भिनसरे भूख लागि जाइ छौ। भिनसरे छै। मौगी क्या बजे उठै छौ, क्या बजे उठै छौ रे? नहि तऽ भिनसरे छै। आँय? हमरो आरके बुढ़िया ना उठैत रहितै तऽ रह सकतियै। 10 बजल जाइ छै, भोरे छै, भिनसरे छै। अरे जोइत ले खूब बढ़िया से तब जलखै बहुरिया के जाके कहिए। निमोनिया जोगा पजरा खपै छै भूखसँ, भिनसरे छै ने। ई कतऽ से एलै साँप एहिमे रे? कथी लए ठाड़ा केने छी हरा दुनू बाबू तऽ बकटिया करै छी। देखी तऽ ई साँप कतऽ से एलै एहिमे रे? अलहू खेतमे जा हे बाबा बिसहारा, तू कतऽ छलह? हम तऽ देखबो न केलियै, चलि जाइत रह। फेक न दही वाला का, फेक न दही। हाँ बाबू हो। हाँ। कथी लए बेर तक कोदारि में तू पारै देखी, छ? कोन खेल करै छी? हमरा नहि कह बाबू रे। आ एकरे जे हर ठाड़ा के आदमी आ कोदारि पारि लिबे तब हर जोतऽ लगबी तऽ नहि हेतऽ। केहन जुआ बजल तऽ मुँहमे मेच पड़ै छौ तोरा को पैसा। केना गेलै कही तऽ? बाजार जाइ छै। एक तऽ भनसा में टाइम भए गेलो, 9 बजे धरि में खाने बनलै, दालि भात आलू चटनी भुजिया पापड़ बनेने रही, खेलियै आ जाइ छियै। हमरा एकदम आटा के काम छै। मुँह लगल जवाब नहि करलह तऽ फेर दसनो के कोनो इज्जत नहि रहतै। नहि करबै तऽ की करियै? दुख के हम भोगैत रहियै कपार पर। कहलियै हे रे जलखै दे, कहली नहि रे। आबै छै। नहि नहि एलो। तू खेली ना भरि तार? हे हम तऽ आधा घंटा भए गेलै भात खेला। कथी आब कथी जाइ छी गाड़ी बनेने पकड़बै छलै? चल, आँय? की बनेने छलै? दालि भात आलू चटनी घी पापड़ अचार रे, बढ़िया खाना बनल छै। आ राति कह देली बोरी लए कऽ आयल रहियै। हाँ तऽ भुजिया केने रहो बोरी के आ साग रे। ओए। अने सुन न। तोड़ि देना हेतै पहिने। हाँ, अने पहिने तोड़ि देना हेतै कनहरवा छियै। कहबी में छै ने हर बहे से खर खा बकरी खा यहाँ चार। रे, खा के खाना देखले लए के पहिले। नहि आयल छौ अखनी धरि? हाँ? नहि आयल छौ? ए ये लै खेल कै छौ? कहै छौ ने तोहर बहुरिया काम करै छौ रे। उल्टे काम करै छ। तोहर बहु तऽ बाप रे की करै छौ आ नहि करै छौ। उड़ल कौआ के पकड़ै की छै। करै छौ आ नहि करै छौ। अथी जोति लिह आ साँझ के साइकिल लए के आबि आलू पलंग पर से तऽ महारानी हइटे नहि छै, हमरा सुन बहु नहीं के ने कहै छै। पहिले हाँ। ओ कहियो गेलै या चोरी चाचा? हमरा नहि छै आलू आ पियौ से लेना देना, हमे जोतै छियौ हैया ना खोलै सुन ना, छियौ हम जाइ बेरिया छियौ। टाइम के चलि आबिह, आलू एक बोरा कीन देबौ। ना आबिह। हमरा शक नहि हेतौ की बाबू। नहि की तू जा। हाँ। छोड़ा खिसिया गेल छै, एक रति अपने से हर पकड़ि लिबिया, बेरा बेरी खा अबी तऽ नहि हेतौ। अरे भरल तऽ हमरा उठा उठा पटकै छै। बेरा बेरी खा अबी तऽ नहि हेतौ, तोही कने गेला हर पकड़ि लेती। जो ना बिहा गेलो तोहर नेतागिरी तोहर हीरोपनी बुझै छी हम, बुझली ना? भेलो हमरा चीज ना भेल नहि भर ले ले तऽ आबैत हेतौ। पुता नहि छियै, हमरा पढ़बै अछि तू, हम नहि बुझै तोरा छियै। धिया पुता कहै छौ, तू तऽ हर जोतै वाला भए गेली तऽ आब धिया पुता छी। मन पतियाबै छी हमरा, जो अपन काम कर गे। खेलिए नहि खेलिए तोरा कथी के कोनो काम छौ हमरा से? अपन पेट भरि गेलो भए गेलो, जो ना। बाबू हाँ। ओ की कहै छै जे आब यह पठा दिए छोड़ा के जेना या घुमरी घुमरी के मारबै। 4 बजमा से आलू बोरा ले आनतै एक बोरा आ रोपिए लिहे दुनू बापू। अड़चाम होइ छै बुझली ना, हमरा राति भए जेतौ आबै में कनी। हेतै हेतै, पानि बुनी के समय छै, पठा दिहे। हाँ पठा देबौ, छोड़ा के पठा दिए, लेकिन नहि हेतै तऽ कपाड़ो पर ले आनतै। आ आ जब रोप- खदा जे कहलकौ कहा देखै तऽ केना करतै। काम करै छै ओकर बहुरिया के अंगना मे, एकोटा काम नहि करै छै। ले हे हैया हैया बहरे लौआ बहरेलो। हाँ। नहि करै छौ काम हमर बहुरिया। की करै छै? आ तोहर बहु की करै छौ? ओ गेलै आइ तक कोनो काम टांग में यलता या उ ठेसा एक रति पुरान हुआ दै छौ माजे माजे। गेलै या कहियो हेट नहि रे। बिना धोइना से मुंह माजना दांत माजना छोड़ै छ। ले कहि तऽ बाबू के देख दे पारै छै ने। हेट नहि जो। एक रति हर ठाड़ा कए के परिये लेबही तऽ की भए जेतौ? आँय? पारै बूढ़ छै आदमी खोदै। बूढ़ आदमी पारै छै। से तोरा छौ एको रति? हे हमरा तऽ दोसरो काम से नहि, से तू बात। टाइम पर न जब काम करे ला, अग्नि 4 बजे भोरे अयती तू कोदारि पारि के पानि बना के एकदम झकास रही। तोरा और दुनू बाप तुम हम नहीं सकबो, हे गोल लग छौ बुझल। है रे बाबा नौकरी, है रे बाबा नौकरी। तोरा दुनू बहुरिया बाप तुम हम नहीं सकबो। बहुरिया सर्विसिया के अरे बहुत ये छौ। ना हैया जलखै लए चल कऽ। जल खेलक या तोरा ये हम हाँ। बाप से हम भेंट करा दै छियौ। पसार दही ओकरा। रोपि लिअ बाबू हे। आलू या जो, भर जो, जो। या भर रोपि लेबै। या तऽ तू चल ना कनिया, उठ ना, चल ना बाप। ये my, हमरा चलत चलत आर पेट टांग दुखा गेलै यो। बाप रे बाप, एतने दूर गेलै तऽ कते एकरा टांग दुखाइ छै। चल ने कनिया रे, छौड़ा खेबो ने केना छै? नहीं खेना छै तऽ हमहूँ सब कामे नहि करै छलियै माय, घरमे कनिये काम है। तोरो कऽ तऽ उठै छै 8 बजे दिन के, उठबे करै छै तऽ की तोरो काम उसरत? चलतै जाब, हम नहि उठबै ताब नहि उठतै। केना करै जाइ छै बेदरा, भूख प्यासा मरि गेल हेतै। हाँ अपने जैतियै भोरे तऽ नहि हेतियै। माय गे माय, हम नहि जेबै यौ, कहि दियै आइ आइ फेर हमरा जुआल छै ने हुक देतै यौ। नहीं मारतै कनिया, हम छियै न, चल न। हाँ मारे लगै छै तऽ अपने 10 कोस पछाड़ी भागि जाइ है बुढ़िया। नहीं मारतै, चल न, हम छियै न। क्या ललका या पजबै करै छै। आ अरे हाँ आइए तारा हम। हाँ भए गेलो भए गेलो जलखै भए गेलो। आइए तारा हम बाप सने हम भेंट कर गेलियौ ने। चल चल भी तू जेबही कतऽ सार तोरा खाय लए दै छियौ की? गै तोरा तऽ ये नहि हम बाप से भेंट हटा कऽ। गै, आइ तऽ तोरा नहि हम ये बाप से भेंट करेलियौ ने। गै गै तोरा भए गेलो भए गेलो, तोरा भनसा भनसा भए गेलो। चल दैया तोरा बाप से नहि हम तोरा दैया तोरा ये खून नहीं पीबो न, वहू पी जेबो ये। हे हे तेरी बाप गो तोरा ये छोड़ देबो गो बाप नहीं गो बाप तोरा तऽ ये हाँ दिया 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 तोड़ दिया। ओकरा खून क्या देबै? खून क्या देबै ओकरा? ओकरा डाँड़ तोड़ देबै गे, बात बुझ न डाँड़ रे। तोड़ देबै। अरे बातो बुझ न। साँझेमे कहलियै पेट नहि भरलै, ई ढूल ढौसी अरे खा तू लेलकै। बुझै छी ना जे हर तू ठार के आती दौड़ के खाय अती। हे रे हाँ की भेलो? मारबो केलही रे? नहि गोड़ लगबै ओकरा तऽ खून क्या देबै हम। अच्छा सुन, खेलही? खेलियै। तऽ भए गेलै, खेल के जा ने कनिया। आ गौ कनि गुंडा उसैन दिह। भेर लेलकै ई मगिया, भेर लेलकै हमरा। हाँ तऽ वही ने हमरा नहि गिनती में देने छै ई घर वाला छी। खेलही तऽ जोत ने। खा के देखै छी कते मोट भेल छै। तऽ जा ने एहिठाम। खा के कते मोट भेल छै। जो तोरा- कहै छौ नहि सुनै छी छौड़ा। तोरा तऽ देखै नहि जे छौ, दशा केना कोइ नहि करै छै, ओ केलकै ओ केना दशा करै हम छै, ओ। करबै। कहै छै खेलियै तऽ ध्यान नहि गेलै। हमरा जे लगतै तऽ छोड़बै ना। रोह ने रे। हटा न तू। कहै छियौ बात लगतै लगतै ई। नहि वएह ई लगतै कहै छियौ। हमरा। आ सुन ने ए जे सब मिर्गी मेहमान चढ़ल न छै, रही मिर्गी तऽ हवा कतेक को। एकदम न बाप के न माय के बुझै छै ई तू। खाली हमरा मारतै। भूखल दे फक फक करैया। तऽ भने तऽ खा लेली। काम नहि करै छै भाबो। खोलि दही आ बरू चल रौद ना ना लागल। अभी खोल के हमरा नहीं तो छोड़ दे। तऽ जा हम ही न ना आबै छी। जा जा जो तोरा। चल चल तहूँ चल। खाली बुढ़िया के वजह से भेल या भोरे कहलिए माय ये हम जाइ छी जल खै लए कऽ नहि रे कनिया के चाउर के रोटी बना दू। ए ठोंगरा ई के देखी तऽ ठोर पर बड़ी सुनै पकै छै। छह? खाली बुढ़बा खेत आबै है सुनै छह सिखा के एकर डांस बोली? कर दे है को जल खै लए कऽ आबै ला। बाप देखने चलो हर बरद कहियो। सुनलह खेने पुतहु छी के हे बोली? खा के पजरा अलगा देने छी। केना केना करै छै पुतहु सुनलह बोली? ए, खोल के ला आ बरद के लए जेतौ से तू सोचा। चल। चल रहि गेलै हर हर खट खट। नमस्कार, हम राम खेलन। हम फूल चौभी। नमस्कार, हम रामचंद्र। आ ई शुभ दीपावली भरदुतिया या आ छठि लगैत संपूर्ण दर्शक महानुभाव सबसे हमरा सबके पूरा टीम के तरफ से यहाँ सबके हार्दिक हार्दिक शुभकामना अछि। और यहाँ सब असीम कृपा हमरा पूरा एहि टीम पर बनेने रहबै सो आस विश्वास करै छी। ई हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी हम फूल चौभी जी। नमस्कार नमस्कार। तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।